हमर नाम केला लेबे थे बुझल है त थाला में माइलो थिया बिते। बचा का बा बचा का। आबिते छी जीजा। हौ, तू कहिया बाइक किनबो ह? जहिया आबै छ हमरा लिए जाय गोरे गोरे ल जाइ छ। ए भाई, आप ट्रक किनबे, हम ट्रक हेलीकॉप्टर से तोरा किनबे आ तकर बाद में तोरा हम लैंड करबे अपना घरे। सार बाइक के या किनबे 5 रुपया ला सार हमरा टेंशन के से। जीजा के देखै छी बुलेट किनबो। ऐसी फटर फटर नहीं कर अखिन से। हाँ। अरे भाई, रूपचंद भैया के साइड अइले। दीदी छगाई कत छ? निकल ना, एकटा फुच फुच करी हौ। सेन त जीजा नहीं पक्सन के जीजा। अब भाई के अब के मातर जे लोल पटपटे ना तो बस। दीदी। के के हल्ला करी है? चलो ना, सुतल पड़ल होता दी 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 करे या वाह वाह वाह, देखा वाह, भुजिया चिरी है। छोड़ छे। दीदी, गोर लग छी। खुश रह, बैठ ना, बैठ ना। तोरे द्वारे भुजिया कर छली, तरकारी सहिजन के तोरा नहीं निक लगी हु ना? गे दैया, गे दैया, हम त नहीं छली सोचने से हम अभी तक भुजिया कटबिया। हम सोचने छलियै मांस लेने छ। गे त रात में आनि देबू नहीं? आब अखन देखी जते गर्मी में किचन में कते गरम लगी, सब बाते छोड़ दे, हाल हाल के कह दे छियो। कर कर, कनिका तिलौरिया छानि दे तब हमरा खियाइत। आ छानि दे छु, तिलौरी पापड़ सब छानि दे छु। बैठल जीजा ला। जीजा, हम नहीं अच्छी पैठ। देखी तो लोग के साली अभी है तो जीजा के पाछा नहीं छोड़ी मजाक करने। आ एकटा हमर बहिन सब है, देखल चाहे अपना जीजा के, लेकिन हमरो घर वाला के चाहे छी चाहे दोसर रंग के, ओहू दुआरे नहीं होते। हमर बहिन सब ओते बचबैत। हमरा बहिन के चाही गुड लुकिंग जीजा, लेकिन हम तऽ गवार जरे कऽ लेलिए तै पर बुझाइ मजाक नहीं करी ही। खेत हल्का बना दै छी, छोड़ि के तू भूख लागल। हम कहलिए बुझाइ 5 बजिया गाड़ी से ई तऽ सवेरे चलि एली। कथी गोली? नहीं कुछ भैया, कहि कते कचरा छो लागल। पता उता झरे तोरा बड़ कचरा नजर अबे हो। ई सार हमरा सार के देख करल छै। साइरो अल हा? नहीं एले, आबे वाला है से कहि देलियो। जो जो जो, काम धंधा कर के जो। या जाइ छी। अरे सार कते झूठ बजिए, अखने देखलिए एकरा साइड के घर न जाइत। सार एना नहीं होते, भौजिए ल जाए पड़ते। भौजी, या भौजी। के चलि अभी है? अच्छा, हम किया? हाँ। केना छा, ठीक छा? कैला ठीक छी कि नहीं छी तोरा ऐसे कोन मतलब हौ? जीजा हवा, ओना नहीं बाजा। कखनी अइला हा? कैला? ओनाहिते पुछलियो। ओनाहिते नहीं पूछा पड़ी, कोन काम है से कहा ने। जीजा बनाइल को। सार बड़ ऐठन है एकरा ने। ए ए, मुंह घुमा के कथी बजै छियै नी? नहीं कुछो, कहले एना बजबी हमरा पर तऽ हम अइबो जेबो नहीं करबै। भाभी और कहाँ बजी हमरा पर एना? तो नहीं आओ, नहीं आओ, चल जाओ खिनते, जाओ जाओ, चल जाओ। अभी हम मुंह उठा के देखाब जैना हम एकरा बोलाबऽ जाइ छी। एना नहीं बाजाना छ हम किया। केला नहीं कथी है? भौजी, हम छियै। गोली बौआ। हाँ। बैठो, चल ना। कोना ना बज गया? तो ई केना बजि गया? हमर दुलरुआ दिया रहे, मजाक कर देलको, कुछ कह। नहीं, ओकरा कहले कभी अयला छ हम किया, उ अयला। उठल काठी कह के एतबे पूछल, कोनो कभी एला कहती ने से हाँ जीजा अभी ते अइली, गोली अभी अइले कहती ना। हम नहीं कहै छी केकरो जीजा, अपना जीजा के हमरा जीजा कह हमें निके नहीं लगे, कहै छी जीजा कहो। हे करे बुरा नहीं माना बौआ, हमर बहिन कनिका तेज बोलऽ वाली है, लेकिन मानत अहाँके 2-4 दिन आई बुझेबी नहीं बोलचाल होता। नहीं कोनो बात। अच्छा ठीक है भौजी, एकरा कहबै हम जे आबि नहीं तऽ एना नहीं बाजला। ओके। है जाओ, ऐसा कने एकरा पर नहीं बजै छियै ना के झपकाइए दऊ हमें क्या। गे छोड़ मोर के चल ना नौटी। आबे हमरा घर। बड़ा मजाक मजाक, जीजा समेत के मजाक। हाँ। चल बैठा। नहीं, जाइ छी कनि। आरो बेइज्जती कऽ देत, जानो साँझे में आबि। हाँ। के देखी त कोई घरे भीतर ना बजे छोड़ के कोन को संस्कार में जाए की थोड़ा लड़की। सार सोचले छलियै रूपचन भाइके साली आयल है, जाइ छी बातचीत करब, मन भुलायल रहत, लेकिन हमरे झाँटि देलको। कथी करू बेचारा। कथी बोली बोली कथी बोली भाई? नहीं कुछो भैया, जाना टेंशन भऽ गेल हवे। ए थाल तोला कथी ते टेंशन आय? बियाह करबी? बियाह नहि करबै, रूपचन साली से कनि मजाक करैके छलै की। लुप्तन थाली थे मतलब थाली आयल थे। हाँ लिया हमरा कथी के है, हमर साली नहीं हबे आयल, आबे वाला है। के ते छलो लुप्तन? हाँ। उ थाली इतना में तोता है बुझली, उते दुआले तो हौ कि हमला धले कोई हुलकी बुलकी नहीं मारे बुझली, वही दुआले तो हौ। हां आ तथी भेलु थे? गेलिया रूपचंद के साला आय ओ हमरा झाँट के भगा देलको। बाप थाल ता से त तोला पता भू आबे त ताही ने हमला ते ते लेतला ना हमला थे कथी कहा ना ले थाल हम तो एहन एहन तो पते नहीं थी तो बातें हटाते थाल तोरा बुतवा बुदाई होइबो नहीं तोल तू। हां तो कहबो भैया तो तोला हम तोला तो उते आय कहा ना भैया गोर लगे छै। थाल में ले दुल पिएबी? हां पियाबो कहा ना तई त थप कसम पियाबो। हां ले देख देखी ललती ते तना पटपी मालूम हो चाहे लुप्तने भेलै लुप्तन के थालिए भेलै त लुप्तन के ना दोथल के थाली त मदात तली। हां त तू मतलब थाली त थल देबी त थलबी नहीं। हां त थुन हमर बात ध्यान से थुन। हां देखी ललती ते पहले हट के बोले के ताही बुझली, ओकरा कथी कथी पसंद है ठेलाते दही बुझली, ओतले ओतले आदमी मने तू त नहीं देबी दिए ओतले आदमी खाइत लो खाइत लो अपने तत तो तत तू मतलब तोला पर देखतौ तू तू देखबी तथी तभी हम कभी लू लू लथा लू नहीं लथा तो यही थाय तो वो अपने मन में थोतो तो हाँ हम थाय तो बस आधा तेल ते ओतला दे दिए ओनाइते में माया प्याल बोलिए ले था तो तोला थाल बुद्धि में थोली तो तू दत्ते बात हम तलियो तो नहीं अब तू चल आते भैया चल आता हम ये दो आलू तिली तो बदबी तो अपना भतल भतल बदी थे ये दो आलू तिली ते तू देख तेना ललती ते पसंद पानी पूरी है नहीं। पानी पूरी बदाल बदालते ताई थी तू खाई थी खाई थी नहीं। हाँ ओने एक पलाती पानी पूरी ल दिए लुप्तन के घर ले बुझली कह ना आ ओतला थमती तो नहीं दिए ते भौजी ते आ गेल छली बदाल नहीं तो हम तलिए पानी पूरी ल जाई थी भौजियो तो the they तो ओतला नहीं दते ओतला भौजी ते दी ओतला माने दीदी ते तोला भौजी होतो ने तो ओतला दीदी दीदी ते दिए ते भौजी लू आ ला दी पानी पूरी लाइब देली आ तो पट जाता है पचतै तोला आलो तो दीदी नहीं माया दुलाल तले तो वो खेती में खेती मिला देत बुझली। ले हम दाई थियो हमार काम है की हो भैया कथी नहीं जाना आई हमने ल रहा ना हम जे बिसर गेल तब न था तोल मेमोरी थला पुते बिठल देबे हाय एते एते दे ले में थाला फुतलबे थे रहना भैया नहीं लबो हे दे तने थियो दे आदमा ते देख पहिले दो आ नाश्ता भैया दिमाग चलाबो पड़ते, दिमाग नहीं चलेबे तो हम बौक के बौके रह जाब सब दिन की। रे गोली चले कतो चल गेले किया लगले मरकी वाला देखी जा रे कथी कतो गेल छले वनी नहीं कतु कोन आइ ते घुमा गेल छलिया घुमै छ रौदा नहीं देखै छी मन खराब हो जतौ रौदा राख जतौ त नहीं लगती रौदा तो जाना घरे रे तू खाना कला नहीं खाइ छी खइले छी देखनी जो आप पिए देखै छी पेट कला फुलबै छ हैं पेट भरल है जा ना पेट तोरा भरल हौ क्या न गेलु कथी में रहै छ लागल यानी से यानी यानी से यानी खाइ पने रहो ध्यान तोरा रे कहीं चले जाना हमारा अभी दिमाग में नहीं दाना टेंशन हो नहीं तो 4-5 दिन हमारो खाना बंद कर देबो। हां बंद कर दही नहीं पढ़ै छ नहीं लिखै छ आ खाइ ला कहै छियौ त कहै छी खाने नहीं खइबे है जा या जल्दी से घर आ जा कहि दै छियै तखने फिरै छी खाने ओहि टोल में गेलियै खाने ओहि काका ओहि गेलियै एहि मरकी वाला यानी चिटिया जल्दी आ पागल कहीं के कुछो नहीं कहै छियै कुछो कहबै आ झुलि उलि जेतै एखन बड़ एहन कांड सब होइ है कहि माय के माय दुलारू होइए के गो बेटा हमर गोली ले बहन पानी केहन बनल खाना चिकन हो? अच्छा नहीं बनल हो से बात हम कहै छी गई भेलै गई कहियो कनका तारीफ क ले गई हमर दीदी कहीं के हम झूठे के बड़ाई करै छी ओना माउस लागी पिताइल छै ने आइ साँझ में आयत साँझ में आबै छै बड़ पित लहरी हो गई त कैला आइ लगा छुट्टी मनाब गाँव छी बैठ न बैठ न गे तोरा तोरा जीजा के करन के चाइलू गे मजा कोनी पची बा अइलिए मोटाइ खा अइलिए मांस भात की कथी भुजिया अथी कथी के तरुआ आयु है छलिए बनल अइलिए छलुआ अइलिए दिन में मांस राति राति में गे बड़ी लेकिन तू हाथ जमाउरा करै छै आनि देबू ना खैबे अखन त तला छोड़ दे नहीं खोइ जो लगन न त होटल नहीं होती खुला से होटल से लाबि देबू खाली बड़ाई मारै छै ले मौसनी लाबऽ के तऽ बहाना करी हम अंडा तैर दियौ। अंडा तैर दियौ। हाँ जोतर गरमी बहिन छोड़ि दही खा ले। तऽ कला पूछै छै मोन लगाबै हबे। तऽ खा ले ना या तऽ अंडा जी का लगे ही देख में ई। के पानी में क्या नहीं के दही के दही कहिया कता के कोल गे गे वन बात तो नहीं बजे छोड़ी हां चिकन की कन कन बेसी चिकन की बनी छै हां ओइ गांव में पीछे कुआं के पानी कुआं बड़ा थी बनी छै जार के पीछे। हां जार के जते बाप मदार के रोग है आना के हमरा सब त अनबे नहीं करे छल हमरा त सेहो मोटर के पानी देखी त गे कत चिकन त पानी लगी। तू तो सब दिन के पीने छे ना एते पे तोरा नहीं मन। जनमे हमर ये घर में भेल जनम बियाह कर के आयल छी। पुष्पाल के के कह देनो बड़का त उहे त कहै छियो हम नहीं पीने छी गांव पर के पानी के नहीं नहीं है आई के फुटानी झाड़ी छे। गेदैया गेदैया हम नहीं छोड़ी से सोचने तोरा घर एबा तते बात हम सुनबी हम कहलिए रेस्ट उस्ट करब। हाले अखन त उतर लेकिन फुटानी छी। भौजी गोली बौआ बैठू ना केना छी ठीक छी? हां ठीक छी। खो ना खाइ छी कि वनियो से माउस के गांव के जाबी हो खैबी भौजी? नहीं बा खाओ ना चॉकलेट पकलेट नहीं पसंद हमर बहिनो के नहीं चिकन लगी मीठ नहीं पसंद एकरा मांस सब पसंद। ते भुजिया भात खाइ छी। त भुजिया भात खाइ छ त कई बेरी कहियो घोसने छ तखनी से आय आये बौआ अहाँ के माय गेल छल गेल की नहाय चल आय? हां चल आय। ये हम कहली प्रसादी हमरो ला आनि देती बुढ़िया के बिसरा गेल ना घरे है कहब त आनि देब। के दैया के हमरो खाइ के मन भ गेल चोको पान। हम भात नहीं खाइ छी बेसी इहे सब खाइ दे छी। खाओ बौआ खाओ। तू सही हमरा लाग रहल हबे एकरो खाइ के मन है कही के ना हमरा पिताई लगैत रहिए। ये मंत्र पढ़ै छी कोनो? नहीं भौजी ता देखली आ फूल आर फड़ल हबे कि नहीं। ए ए ए खो ना गे खो तोरा केला नहीं कौर उठी हो। हमरा चोको पान खाइ के मन करिए। चोको पान तखनी केना फटकर छलही अब केला ओकरा देखने खाइ के मन करियो। मंगा देना। नहीं मंगाबै छी दीदी। हाँ गोली। हाँ भौजी हमरा बहिन के दुलरिया के उ चोको पान पर मन चलि गेलै खैते। चोको पान खाइ के मन करिया? हाँ तो एकरा कहियो हमरा ओना नहीं बजती तब देबै। प्यार से बजी ना त दे। है हटो ऐसा प्यार से बजबी तब देती। है त लेबो करबे ओकर सामान ओकर झरे को के बजबी ई कोन तरीका गे? हम नहीं बजबी। बजबी दिउ ना दिउ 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 ना। ए भौजी जब तक जे झड़क के बजती तब तक हम नहीं दिया। है हटो ऐसा एक ऐसा प्यार से बजबी तब देती। ऐसे मने हमरा भाते दाल सब नीमन हबे। लू ना नहीं लेबे नहीं लेबे। चल जा बुआ हे नरके पर तीत रही है हमरा जाने दाई जी का लड़ रही है। चल जा लू ना थमके लू ना मजाक के लिया। है भागो ऐसा हमरा से मजाक करी हबे हम नहीं चकप्पा। खूब बेइज्जत बेइज्जत कऽ के धऽ दै जो भुजिया लागल लाबै छी दाई हमर कहीं के नहीं त पतो ओतरे कर। अभी हमरा चकप्पा पर फुसलाब मुंह कम हेबे नहीं करे मुंह उठा के चलि अभी हमरा लग। झुलुआ पर जे झुलती साल दिल नहीं भर नहीं भूलते। ले ले ढोले। हां एने आता कथी बात तू तो पन हां हां तत दाई तू मुंह थुतवाते गेलियो ओकरा लग चोको पान लऽ कऽ तू फेर हमरा झाड़ि के भगा देलक कथी कहियो। तू तो पन तल्ला थमती ला then. हां डुलथा आलता आते बैठ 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 तला त देखी हमा बैठे तो बढ़िया तनका स्टाइल में बैठ ठीक है। हां देखी तू तो पाला तो देली है हां है ना त तो ले ले तू नहीं ता देखियो तो पान देखियो ले था ले ते दिल तो पान थाली हन थाल डुबली ते धाव डुबली ते तू दू ते तर तू के देखी त पधाइल पधाइल देल हो। गर्मी नहीं देखी छ। हां गर्मी के बात नहीं ले ले था ले ई डुबली ते तो पान ते दिल तू आय काकी नहीं हो ओकरा दुकान बस ले बात थाल थुन देखी ई तोतो पान से ताम नहीं तले वाला बुझली ओतल तोरा पर धले तऽ बदियौ ने ओतल माथा दलमा देल छै बुझली ओतल माथा पूरा हैंड फड़ल तो हैंड हैंड दन थी हैंड बलैन के फाबरे था मारित रहे ओतरा लागी तू ओते बड़का एक पलाइत लट दू ओते बड़का कह दियौ एते बड़का लऽ कऽ जेबै तोरा जते बड़का होय ने तते बड़का लट दू बुझली एकदम ठंडा ठंडा तुल तुल लट दै है ई ई ई ई जे तोतो पान हौ ई तोतो पान से तुतनी होय बला बुझली हम सब दाइ छली ने तऽ बियल बाल में लेस्टुलेंट में स्विमिंग पूल स्विमिंग पूल देखबी ने स्विमिंग पूल स्विमिंग पूल में एते बढ़िया बढ़िया ललती थब था मस्त मस्त हम तऽ बड़ दिन दुआइ तली बड़ दिन दुआइ हमरा मालूम हौ हमलो एगो ललती पसंद पड़ि गेल बुझली ओ स्विमिंग पूल में तऽ हम ती तली मालूम है कथी एगो ठंडा तिल बियल लेली तिल तिल तो मतलब बुझी एकदम ठंडा ठंडा एगो बियल लेलियै आ हम बैठ रहलियै ना तते तथमा लऽ देलियै आ दाना दाबे लऽ देलियै बुझली ओ थोड़ी देखल तू हमला पर देखी ओ आगू में बियल थे ने तऽ उ आलू हमला ला बैठे अपने मने हम मतलब तो थू नहीं देलियै अपने मन आले बुझली तऽ तलते उ आयल बोलू तोहर नाम कथी इंग्लिशमे बुझलक आ हम तऽ इंग्लिश इंग्लिश नहि पढ़ल तऽ हम बुझि गेलियै हमर नाम पूछी है तऽ हम कहली मिस्टर टमाटर लाल तऽ तऽ थो नाइथ नेम थो नाइथ नेम तऽ हमरा ओ थोली पसन्द पड़लै तऽ हम बियल फोड़लियै आ हम दुनू आदमी तेतलियै आ ओ हमरा पटाक के टोलामे लेलतै आ हम टिफिन पुल मे ठलान मारि देली बल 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 लगली बल हमरो एहने करऽ पड़तै ओहि ते कहथिन था दे हम दबा ते तू ने दिमाग के दिमाग ते लदा ते थू ओते बलता फ्लाइट लऽ लिए एकदम ठंडा वाला आ तब दो तब जब नहीं पतलो ने तो हमर नाम टमाटर नहीं दो आहे आ ई ई आई सब ई सब नहीं लग जे थोत्ता थमान था कनिका दाना है बाप नहीं थो तोरा देख बन तो तू तऽ जाइ छी हँ। हाँ जो तोरा ते बेटी बुधियाल ते हम बुद्धि नहीं दे 1 लाख तेना तक बीचे दो था पताबे दे साल ते मुँह तान हेबे निकल साल पताबे दे तोरा पत्तू धोली थाल तोरा तो हम तीन तीन ते थबू हम थाल तू दोनों थाल कहूँ एक फ्लाइट ल तो नहीं बात कहूँ तो नहीं लेल तू नहीं तो जते तोरा तिलित बतबी ना थाल तोरा बतेबते तो हम माथा हैंड बदल तपाल दू थाल हम ही पी लेब थाल अपन माथा ठंडा अपन दोनों थाल लते आना ए करिया केकरा स्प्राइट रे ई रूपचंद भैया के है रूपचंद भैया रूपचंद भैया स्प्राइट लऽ कऽ कथी करतौ ओकर साली आयल उ अपना साली के देती तो ए, साली के लऽ कऽ आयल है आँय आ तो खानाइ पिनाइ छोड़ि कऽ उहे ढोआ पर जाइ छह ए, रूपचंद भैया घरे खा ले तऽ मरबा ओकरे कहि नहि कहि दै छी नहि घरे अबै छै खाली नर नर बौआइत रहै छै जाइ छी ओकरा घरे तऽ ई स्प्राइटो पीबै स्प्राइट जो जल्दी आबे पागल कहि के तऽ लाइट कऽ सटि गेल खाना टाइम पर खाइ रहै लए नहीं छी कतऽ गेलै नहि गेलै हमर बहिन माउस लागि देह पर चढ़ल हब कहै छी आब साँझ पड़तै तऽ अयती मतलब तब अयती एखन तक लिअ ता पता नहि बाजार तऽ आइ नहि है लेकिन तैयो कहबै ओहि कातमे कटै है भौजी स्प्राइट लू ना हाँ यहाँ कतऽ से आइए तऽ खर्चा करै छी बौआ ओनाहिते ले लिअ गर्मीमे भने लए पियो हाँ पियू ना बाप रे बा लेकिन कम ठंडा हवा गमाई गए लू कहलिए छमकी कहाँ है छमकी घर में सुता बोला दी ना उहो पीती तऽ पिया देबै गे छमकी गए बहिन छमक की सुतल छ अत अभी ना कनका कथी भेलो स्प्राइट पी ना के लेलकिया गोली हम नहीं पीबे एखन पी लू ना आ तेरा उदने दिमाग री गरम ठंडा भऽ जायत नहीं पीबे गे गे मन तो सलहुन आ घमंड ई गो हट होय ई गो आय पी लू ना साले अहीं लागी लऽ के आयल छी स्प्राइट दियौ हमरा दीदी के पीते हम नहीं पीछे हमरा सर्दी भऽ जाइ हम लगे बोला हम रख लो ई नहीं पीते एकरा सर्दी होई पोटा निकले लगी नहीं कुछ पियू ना कनिका हमरो दऽ देब राख ले छी फ्रिज में आरो ठंडा क के तब ला ना हम धोइ अबै छियौ कैले या दूटा गोर हमरो हे नहीं है है की जाओ अहाँ सुतू गा अपना धैर्य कष्ट नहीं करू जब पियब नहीं तऽ कष्ट किया करब तऽ कैला उठैले हमरा बाप रे जन सुति रहगन कोनो मरि गेलै हँ से आब नहि सुत सकबे। दी न पीते। पीबही? नहीं लेबे हम। लू बौआ, नहीं लेते, जाय दू हमरा। चले चल सुत, चल चल फटू तऽ बौआ बकरी घुसि जाइ लग खा लेलियै। सार टमाटर भए कहले छलै पी के एकर दिमाग ठंडा होतो, कनिका देर बतियतो। सार आरो गरम भऽ गेलै। पी के धो तऽ तभी देलियै, अभी तक ले थूथल न है, थाल तल में भिजले। दीदी थाला थाला था। ओ टमाटर ले। कथी भेलो? तो कहलो ओकरा फेंटा देबो, फेंटा दही ग तो ओकर दिमाग ठंडा होत तो बात करतो। आसी है अत्ते बड़का किन ले स्प्राइट। हाँ। गेली है ने पिलके ने उलकी है, ओनाहिते फिरता कऽ देलक। ला तऽ देख दलम दलम। ठंडा है। ए तो दलम दलमा देलू। लुट एक मिनट। हो कते पी ले छा। ताली बद दलम ले दलम दे पिए न हबी तो थाल दलमा तू नहीं तो तोरा तो पूरा तलता। कनको पिलकी है तो हाइए नहीं। ना नहीं पिलतो। छुबो नहीं कलकी है। तू बने तल तू। हाँ। थाल तोर मुँहे देते नहीं थुल तू, बुझली? तार मुँहे उत्तम डाल थन ते, बुझले? कथी मुँहे चंडाल से? तोल तोल ई थोपला हो ने, थोपला थोपला ई ई ई देहब ई थाल तोल बनोल लग जेतै, तोल बनोल। तो तो अगाड़िए हमरा केला एते दिमाग ददला है जे। अब तोला दिमाग देलियो, तोला दिमाग में नहीं ढुटलो तो हम हमला तो जीते तो हाय जाना हाय लूट में उड़ा दे ना। अभी तनटा ठंडा होइए। ठंडा होइए। हाँ, आलू तिलित लेबी, तिलित दोथल दोथल तिलित लेबी। ओ ई पटी का है? अब पति नहीं पति भाई हमला ओइठम मतलब न हो भाई। तोरा तिलित दे जो तोरा तिलित तिलित ए कथी ते है तोला यूज तली नहीं होई तो हम तक हमर तोरा दल। जेना जेना कहला तेना तेना तो कैली है। हां ले तनटा तू पी ले ले। देखी दलम है नहीं। गेतैया गई हमर गोली कहै छलै रूपसन साइड के फेंटा है, इहे दुनू गोरा बारी बारी के पी है। बढ़िया के पियला था। ए देखी तो दलम है न दलम। ए के गरम है। अब दे दे था। कथी करै छी रे? आय कथी करै छी? हम नहीं तो ही मंगबैले चला ने। हैं था दूध बजी था हम नहीं तोले तू ही लात। तो ही ए चला। तू झूठ कला सही सही बजले कि नहीं बजले? ले जन देखै छी चप्पल चपली आबऽ लगबो जल्दी से बोल। ए टमाटर कथी भेलिया? हे हमरा ती पता त बोले ओनी चलो ओनी में हमरा घर में हाँ। घर में पैसा चोरी है तोरे तोरे के चोरबे हमरा बुझा ई हे बंगा के चोरबे चलो घर में दाल नहीं खाई नहीं भात खाए आन कुछ कबेर करे बिस्कुट सुटकुट सब खाए के। ए ओइ त थाल लैत देल हो। लैट गेल है तो बजबे कि नहीं बजबे? बजबे कि नहीं बजबे? केकर फेंटा है ई कतऽ से लैले से बोल जल्दी से। हम कह दी छी थताई बात के हौ कथी देखो हम तोला थाप थाप बतबी ज्योति। हां ई देलुपतनमा के थाली आइल हो। अच्छा। ओतला ओतला थाई लागी एक पलाई तो ल जाइत थलो बुझल। आ ओइ थे पहिना हु दू तक तोतो पान तीन थलो त तोतो पान नहीं थल तो तो अभी तो रोला तमे तो हम मानते था ले लिए बुझला। ये बात हो हैं उहे करे छ तो आय तै दुआरे हम एकरा कहैत रहै छै चल घरे त घरे नहि जाके खाली रूपचनमा के घर के ओरी परी खाली रहिए महुआइ खाली महुआइत रहे महुआइत रहे। नहीं नहीं मालो नहीं मालो ना। अरे पहला मालो। ई बुद्धि के सिखल क तोरा हैं जे ई दही चोको पान दही के तोरा सिखल क? नहीं केला सिखल या या कथिला हैं तो ही नहीं सिखलो जाई। ए थाल मारबू एक त खाइती नहीं। अभी ओकरा मारबै यहाँ। हे हम नहीं छितलियो त पुतो त अपना बेटा के तिलिया खियाते। तू ही सिखली तू छा वो हां। ए हम केना वन छे टोन टोन डिजाइन छो वन लगी छो तात पहिले डिजाइन में देखबरी तोर सोचे हो बड़को ले थाल थोड़ तक कभी नहीं थाल तू हमर नाम चला ले बुझे थाल हमरा तो बुझल त थाल हमरा माइलो थिया बुझे तो वही कहलो है ना। देखी देखी हमर बेटा कहते तू ही कहली अहां ए हे हम आगे बाबा ओ नहीं कहली हम। आई चल आय आके छोड़ अब नहीं कथी बुझै छियै तो स्पेराइड दै छी घर के सामान लुटेबे तो तू स्पेराइड दे भिरा अपना घर के सामान लुटेबी रूपचन में हमरा कथी दे दै छी चल ए तोरा ए यो कथी केकरा दे रूपचन में हम कथी देलियै ककरा तोहर तोहर सार कथी करायल हो हमरा टोल में एहि टोल में कथी करायल हो ओए तोरा टोल में कथी करायल कि हमरा घरे कथी करे एतै हमरा बेटा के स्प्राइट ठक ठक के पिए हो चोको पान ठक ठक के खाए हो के? की मन तोहर सार अरे हमर सारे ठके है कुछ कहाँ कहे ठके है नहीं ठके नहीं ठके आई नहीं ठके हम बदला के नहीं बदला केकरा चल लग किना ले केकरा लग किना ले तोरे सार लागी किन के लऽ जाइ छलै के यही रे सार हमरा ढौआ नहीं रे हैं हमरा ढौआ नहीं रे हैं सर हमरा घरे आले हम स्प्राइट पिएबै कि जूस पिएबै सर खसी खिएबै कि मुर्गा खिएबै सर तू ठिका लेने छै रे हैं बो करे छै तोरा अखने हम छोड़ दे एखन बौआ जा स्प्राइट सर पिएबै को त हमरा पियो ना छोड़ दे ना ला ना हैं फेर देबै दोकान पर देखी तो फेर देबै कैला ल फेर दिए जाइ छी के दे फेरबै ओकरा ला ना जल्दी से की लेने छै त आब पिए लै छियै रुक रे देखी हे हे कहि दै छियौ खबरदार ल जल्दी से घोटक घोटक दू घोटक मारि ले ले त खबरदार हमरा सार ले स्प्राइट पकड़ सार गमस सब चल, ओकरा चुप। लग पठा देबो छोड़बै हमरा नहि लग के एकरा। बेरी सेवा होश कर